आ गए। रुको, एकरा संग गिरफ्तार करू। रे बुढ़वा, अभी कभी चल, मेरा हरियाणा छोड़ दे। तुम्हारे घर वाले सिर्फ चैन की रोटी नहीं खाने देता है। ए, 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 रुको, कहाँ चल, कहाँ चल रही है? आय। ए, और फुट्टा। अच्छा, यही है, यही है जिससे शादी करके आया है? हाँ दरोगा साहब, एकरे से शादी कर ले। चुप रहो, चुप रहो तू। उसको हटा, उसको हटा उधर। अरे चल, अरे, आप शांत चलना रहिए। नहीं चाहती आप हूँ। शांत रहिए, हम आ गए हैं ना, न्याय दिलाएंगे। अच्छा, कहाँ से लाए हैं इसको? हरियाणा के हूँ मैं। हरियाणा अच्छा, के है ई, हरियाणा का है रे तू? कितना में लाया है? ए, 45,000 रुपया में। 45,000 रुपये में? हाँ। 45,000 रुपया खर्च करने के लिए था। अब, चलो आओ, इधर आओ। दरोगा को 5,000 रुपया नहीं दे सकता? हाँ, किया नहीं देबै, किया नहीं देबै। हाँ, आओ, रुको। इधर। रुको, ए, रुको। अरे आओ जल्दी, निकालो निकालो 5,000 रुपया, नहीं तो अंदर कर देंगे। रखो रखो रखो, इसे रखो। ए, चलो ठीक है, तुम लोग अच्छे से रहना। ये दो गालवा पुलिस वा कर आई, फुटवा घुसखोरवा अरे, बजर अरे, खर्च मुंह बंद रखो। पैसा आई सही इंसाफ ने कर को मौकी। अरे मैं समझा दिया है इनको, अब अगले बार से नहीं मारेगा। अब बजर खर्च तोरा कोर फुटा ई सब तो। ए, ठीक है, शांति से रहो, ठीक है? ये दाई, ये दाई ना, हम चाय देबै इधर। इंस्पेक्टर साहब, कहाँ चल लिए? कौन है आप लोग? ये दाई, ये दाई, एक और फुटा बजर खसा का घूस दे देल का बुढ़ावरा लड़की वाला आइले का कोई इंसाफ ने कला का चला अरे जाए। दरोगा को तू गाली देगी? दरोगा, मैं समझा दिया ना उनको। आप चुप रहो, चुप रहो। चलो ना आप लोग, पुलिस आया। इंस्पेक्टर साहब, कहाँ चले रे बुढ़वा बुढ़ावरा? अरे सुनो, अहाँ सुनो। कौन है आप? अहाँ के जे बजा के लेला एफआईआर लिखैला, त अहाँ जे अइली अपन काज करब त काज करबै ना, ओकरा गिरफ्तार क के लऽ जेबै से। अरे अरे, गाड़ी में तेल खत्म है, हमको देखो, जाने दो। अहाँ अपन काम नहीं है सही से करै छियै, ओही दुआरे कहे ना कि कानून अंधा होता है। ओही सन सन ऑफिसर कानून के बदनाम करे है। अरे तुमको भी पकड़ के अंदर कर देंगे, जाओ रे बेटा। अथी दगल बाबा। तुमको भी अंदर कर देंगे। हाई कोर्ट जे बाबा, तोहर अथी लिखबाबो। तू कर फुटा पुलिस का तू अथी कर घूस पकड़ के घूस खेबी। अरे किससे घुस लिए, किससे घुस लिए? जहन अहाँ के कोर्ट में जे जाके थाना में एफआईआर लिखबेलक त अहाँ जे छै बुढ़वा के ना पकड़ के लऽ चला जतियै। आय, हमरा किया लऽ जेतै? अरे उसका आय, कोई कसूर ई नहीं है, फुला- तो उसको फुलैया कैसे ले हमरा जाएंगे? सोहाय नहीं है। अच्छा। जेकरा हम उसका कोई पसंद कसूर करै नहीं है, मैं केना ने कसूर है? घर पर रहते हुए ई नहीं कि छौरी सब बियाह क के चल एलै, कसूर नहीं है। धक्का नहीं मार सकै छी। कहाँ गया? अरे अरे, शांत रहो। देखो, कौन नहीं दिया करता है। आई आई, हाथ हाथ मत छोड़ो, नहीं तो तुमको बंद कर देंगे। रुको रुको उसको। आई, देखै छै, देखै छै, फाड़ि देबै छी। सीधा फाड़ि देबै। आई, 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 आई। मार के काकी, मार मार तू, मार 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 मार, बुढ़ा बुढ़ा के मार। चल मेरे साथ चल। देखै छ, मार लगे काकी, बिटिया के मारबे ना या की मुद्दा फुटा मार। अरे कहाँ चल लिया? मार रे। तोरा कहै छै गे, तोरा से छुटना लिया। तू समझ तू हमरा तू कथी समझ सोहाय नहीं छै का? आ तू तोरा सोहाय। पसंद नहीं छै। खसुआ कहीं करे तन भग ले, कोई बात नहीं, जो तू जो, लेकिन काची के अन्याय दिला कर हबे हम अन्याय दिला कर। की विचार तोहर? कथी नहीं? की विचार तोहर? काची के रखबा कि रखबा? ई छौरी के मुंह देखाय त तोर पर भेल छा, तोरा तोर बुढ़वा पर में कथी नजर हमरा एलै? ई ऑरेंज कलर वाली साड़ी वाली पसंद नहीं है, पियर की साड़ी वाली पसंद है। अच्छा। पाथर छीतर है, हरियाणा करो से है। तू कह, तू जेबी के मार खेबी, तू जेबी के मार खेबी, कह तू। देखते हैं। तू जेबी के ये जे हमरा त लगे एकरा चूर दियो। देखते हैं। मुरी पकड़ के मार। अजी अजी, मारता है। फिर हमरा बात नहीं। आज ये लव नहीं कर, लव नहीं कर। आ फोफिया। थोड़ा बोल। गांव का बेटी छा तू, लव लव नहीं कर अपने मने। कैला रे लब लब करता है? तू अन्याय करत रहा, कोई कुछो नहीं बोलते गांव से। कथी के अन्याय? गांव के बेटे छियै, बाज सकै छियै आय? ई फुलैया आइ तक हमरा सुख नहीं देलक। गए काकी। आइ ना सेवा केलक ना। बिना सेवे केले बेचारी जुआनी से जुआन से बूढ़ बूढ़ भ गेलै। आँय? बिना सेवा के दिन ये हमरा हाल ये खेती बाड़ी माल जाल घर द्वार सब कुछ कैली ने, आई जा कहीं बुढ़वा के बुढ़ारी में मुंह के चार रही है त जुआनी के मजा तार मारते। कथी के उम है, ठीक है, त कहै छन हैं, गांव घर में मन बढ़ाबै छथिन सबके हैं। एहि तरह के ई जे केलखिन हन शिक्षा, त जबनका सबके की हेतै हैं? जब बुढ़ारी में ई बियाह कऽ लेलखिन हन त जबनका सब त से नहीं करते ई अरे हंसते बसते नहीं से से चूर देथिन। मुंह की तक छै, बरूम के तरह जाके झाड़ दे, झाड़ दे जाके। कहत तू बढ़िया। केहन मन बढ़ू छलै हँ कक्का। खालिए तऽ देखै सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय आ केना हम सब गलत के खिलाफ आवाज उठेलियै, तहिना अहूँ सबके कहै छी, अगर अहूँ सबके गाँव समाज में अगल बगल में कतौ गलत भऽ रहल है तऽ ओहिके प्रति आवाज उठाबियौ। हाँ, ओकरा मदद करियौ जकरा प्रति जो जा, sorry।